के छथिन? राम भगवान छथिन, राम भगवान। हे राम भगवान, हमरो ऊपर ध्यान दहक, ध्यान दहक। हाँ, ई कथी चलि एलै बुझा। हाँ, गुरु मढ़ा देलखिन, गुरु मढ़ा देलखिन भगवान जी के। बाबूजी, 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 बुलावा एलै। बाबू है कथी छियै बाबूजी बाबूजी केने छी अहाँ? कान नंग आबि के कहलियनि बाबूजी की? कोनो शब्द सुने देब कि नहि सुने देब? कहलियनि कि मोबाइल देथिन ने कनि हमरा नहिरा फोन करे के, 3-4 दिन से हम बात नहीं करियै। हाँ, अहाँके नैरा बात करे के या अतः हमर रामायण छूटल जाइया। आँय, गुरु महाराज एलखिन कोनो संदेश लऽ के, आब सुनबो नहि केलियै आइ। ए एना हमरा पर नहीं बजथिन, कहि दै छियन। एहि बेर में हम फोन कऽ के साई के कहबै कि हमरो स्क्रीनशॉट फोन भेजा दू। चलू के हाँ। से के तब हिनका हम देखेबै। नहीं दै छथिन ना? जाउ ने, कहबै अपन। आ जखन कहबै। हमरा पास मोबाइल छाड़ा हेतै ना, राया ने बीकानेर में, से राया ने बीकानेर में, ओकरे कहबै मोबाइल खरीद। तऽ हमरा से मोबाइल मांगे लायक केना दऽ देबै? नहि भागलू एतऽ से। हाँ, जरा सन के बोली जे बोलैत रहै छथिन हम सन के सबके। बोल जरा सन। जाइ छियन हम। हाँ हाँ, राजा दशरथ जी एलखुन। हाँ हाँ, देखा के देखा, अयोध्या से सब एलै, सैनिक सब एलै। आँय, बुझा ई की भऽ गेल? बाबू हो बाबू, कहलिया मोबाइल दहा ना, रिजल्ट देखे के छलै, रिजल्ट। केला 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 रिजल्ट देखे के छलै? आँय, अरे परीक्षा एक दिन होइए कि बार बार परीक्षा होइए रो? आँय, हर हमेशा आबैया रिजल्ट रिजल्ट, हम कोनो नहि बुझै छियै तू कथी लए। फेरो रिजल्ट एलै हन, दहा ना, देखै छियै, देख के केला। दऽ दै छियै तुरन्ते। हाँ, कोन रिजल्ट देखबै से हम तोरा जानै छियौ, सबटा बात, सबटा बात जानै छियौ। हमरा लग से मोबाइल लऽ जेबै आ फ्री फायर फ्री फायर मार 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 केने रहबै। आँय, सरबा एक दिन तोरे मारि देबौ, नहीं रवि नहीं कभी मार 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 देबा कि नहीं। रामायण देखता से नहीं, आँय, अतः ज्ञान मिलता से नहीं, तोरा ज्ञान ल होइया। बाप की अलुआ ज्ञान आ लऽ के जाय तोरा। है सब बैसले। धनुष, हाँ हाँ हाँ, धनुष छै। हमरा बुझाय अयोध्या से राम भगवान एलखुन हन धनुष तोड़ै लए मिथिला में, ओ धनुष टूटते जाय। गे दाइ, गे दाइ, खाना पीना खाइते खाइते देखो तऽ कते राति भऽ गेलै। आँय, सबके खिया कऽ तब खाना पीना खाओ, ओहिमे लेट भऽ जाइ के। सीरियल के टाइम हमर भेल जा, सीरियल छूटि जायत। हमे जाइ छी, फटाफट सीरियल देख लै छी। कह तऽ, जब तक सीरियल नहि देखै छी तब तक हमरा नींद नहि होइत रहै है। काहे मोबाइल पहिले सीरियल लगा दै छी तब कुछ होते। ओह, ई मोबाइलो कतऽ रखा गेलै? कहाँ छै मोबाइल? गे दाइ, गे दाइ, ई मोबाइल कतऽ रखा गेलै? बुझ, मोबाइल कहाँ गेलै? आँय, मोबाइल तऽ बिस्तरे पर छलै। ई मोबाइल आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? देखिए, कोई लऽ तऽ नहि गेलै? आँय, कह, अतऽ हमर सीरियल के टाइम भऽ गेल, सीरियल हमर छूटि रहल है आ के मोबाइल लेलकै? भौजी, ये भौजी। की कहै छी भौजी भौजी? अरे किया तमसाल छी, की बात? बौआ, मंगलुआ, हमर मोबाइल ले लिअ बेड पर से। अहाँके मोबाइल? हाँ। नहि, जो देखियौ हम नहि सीरियल, लेलियै। सीरियल के टाइम भऽ गेल, हम सीरियल नहि देखने छी अखन तक, मोबाइल ले लिअ या। नहि ये, हम नहि लेलियै हन। बौआ, लेने छी तऽ कहू ने, चाहे ककर देख ले ने। तोरी बहिनी, अगर एकरा कहि देबै कि हमर बाबू मोबाइल रखने है तऽ हमर बाबू से ई झगड़ा करतै। ई बात छुपा लै छी, नहि कह। ए, भौजी। की गुंजन? नहि, हम केकरो देखली हन मोबाइल अहाँके लेत। केकरो देखलियै? नहि। हमर मोबाइल भी मिले है, देखो केकरो। भौजी से पूछ लिअ ना। कथी ला कंड फाड़ै छथिन? कथी ला कंड फाड़ै छथिन? ये हमर मोबाइल देखलियै या? हमर मोबाइल देखलियै या? कहू ना, सीरियल के टाइम हमर भऽ गेल, सीरियल हम हम देखब। कथी ला हिनकर मोबाइल देखबन? हमरा कोन जरूरी है मोबाइल हिनकर देखे के? कहो गे दैया। हम के। किया बताइए मोबाइल दिया? हमरा बुढ़वा से गाड़ी थोड़ी सुने के है, हमरा सुरखुरु नहीं कमाई के है। हम हिनकर मोबाइल नहीं देखल। नहि देखलियै? ना। दुनू में से कोई नहि देखलियै? नहीं। नहि देखलियै? नहि, सही कहै छी तऽ अहाँ विश्वास नहि करै छी। अगर हमर मोबाइल अहाँ दुनू में से नहि कोई लेलियै, नहि कोई देखलियै, तऽ आखिर हमर मोबाइल गेलै तऽ गेलै कतऽ? जमीन खा गेल होत, नहीं तो आसमान निगल गेल होत। अच्छा। ठीक है। बौआ। हम जा रहल छी सुते ला। जाउ अहाँ मोबाइल खोजू, हम जाइ छी अपन बथानी पे सुते। जाओ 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 जाओ, लेकिन हम मोबाइल खोज लेबै के शांत कहाँ बैठबै? जब तक मोबाइल हमर मिलते ना तब तक हम शांत बैठे वाली छियै? हमरा सीरियल देखै के है आ तब हमर मोबाइल नहीं मिलतै। ई बुढ़बा के देखै छियै आ पूछै छियै, हमरा घर में क्या छलै की? हाँ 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 हाँ, हे हे नाक काटि देलकै केकर नाक काटि देलकै देखा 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 के नाक काटि देलकै हमर मोबाइल तो ओतऽ रखने है बुझा के बुझा के है का कथी है क्या कथी है हिनका विचार की विचार हिनका छै हैं कथुन त जखन देखो तखन हमर मोबाइल लऽ कऽ आबि जाइ है खोपची में देखत रह ई कथी कहै रामायण देखे है रामायण कथी है रामायण में रामायण में कथी है हैं हाय मोबाइल डालू कि नहीं डालू कैला देतै? मोबाइल डालू कि नहीं है कैला है की छै की छै हमरा पूरा देखे दिया सीरियल कैला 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 मोबाइल हमर खत्म हो जात मोबाइल लाओ मोबाइल लाओ रामायण कथी 2 मिनट के है से दस हिनका खत्म भऽ जेतै। अखनी हमरा सीरियल के टाइम भेला, सीरियल अपने छूटे है आ हिनका मोबाइल दऽ दी। केना के लऽ लऽ एलखिन हमर मोबाइल? बात करे के लेलखिन लेलखिन केना हमर घर से मोबाइल? हिम्मत केना भेलै हिनका? है लेबै नहीं अहाँ के एगो से है हमर बेटा नहीं। हाँ हाँ, हिनकर बेटा है तऽ कहौथ अलग से हमरा मोबाइल भेज दे, तोहर कनिया हमरा नहीं दै हो। भेज देतन, भेज कर सर खसो। हाँ। सीरियल के टाइम हमर भेल। देखलक केना ओ छीन के लऽ के चलि गेल लग से। के दाय के दाय, देखो तो छोटी बहू के बहिन केहन है कि केना घर छोड़ के भाग जाए है के। आय बियाह फिक्स रहे, केना घर छोड़ के भाग जाना? भागे के चाहिए एकरा। जब तक हम नहीं देखै छी एपिसोड तब तक मोने नहीं हमरा भरैत रहे है, नींदो नहीं आबैत रहे है। देखो दे सब कुशल देखो मंगल दे। तो है जी नहीं, जब धर्म के कार्यों में अधर्म की बातें होने लगे तो कुशल गय मंगल दैया कैसे के हो सकता दैया, धर्मो के बात कर दे है, देखी तो। है? आगे कीजिए। राधिका, राधिका। तोरी बहिनी, नींद नहीं होइया हमरा। उर्विशी जेना लागै है धऽ लेलक उर्विशी। आइ बुझल तऽ मोबाइल रहै छल तऽ कनी काल देखबो करै छलहुँ मोबाइल, आ सेहो मोबाइल पुतहु धोछिया हमर छीन के लऽ कऽ चलि गेल। आइ ओन ओनैनी लागि गेल हमरा तऽ। आइ कछमछ कछमछ ओम्हरसँ ओम्हर करै छी, एना करै छी। जाय दे, जाय दे पहिले। कहाँ है? के दाय के दाय, भैया नहीं छथिन तऽ ई बुढ़वा के घर में बजलकै है। ई कनका बड़का बात नहीं है। नहीं, हमरा मंगरुआ बुआ के बताबे पड़तै, नहीं तऽ जुलूम भऽ जेतै, जुलूम भऽ जेतै। एकरा देखा देखी से हमहूँ खराब भऽ जायब। हम जा रहल छी मंगरुआ बुआ के कहै लए। मंगरुआ बुआ, बुझ सुतल छथिन। यो बुआ, यो यो मंगरुआ बुआ। अरे, की भेलै? जुलूम भऽ गेल, जुलूम भऽ गेल घर में। अरे भाई, कहीं भेलै? आगि लागि गेलै कहीं? नहीं यो, आग नहीं लग गेलै हँ। अरे, की भेलै? बाबूजी। ठंडा लगैये। रुकू ना। बाबूजी बड़की दीदी के घर में घुसलखिन। हैं? हाँ। बाबू भौजी के घर में घुस गेलै? हाँ। है, ई की बात बाजै छी अहाँ? अरे वाह, जाओ। आँख से देखली है। कहै है लोग कान के सुनल विश्वास नहीं करे है, लेकिन आँख के देखल विश्वास करे है। अहाँके नहीं विश्वास होयत, अखन फौरन ओकरा पकड़ लिया। चलू तऽ। चलू तऽ। अगर ई बात सही है तऽ उ भौजी के हम नहीं मार पीट के भगेली यहाँ से तऽ नाम मंगरवा नहीं आउ तऽ। यहाँ होबे करते, यहाँ होबे करते। चल गे दाय, एकरा देखा देखी से तोरा मोहल्ला के लोग सब खराब हो जेतै। धीरे से खोलो, धीरे से, धीरे से। मरबै है, कहाँ कोई है? ये भौजी अकेले है। अहाँके क्रिया खा के कहै छी, हम बाबूजी के देखलिए हँ। बताओ ता भऽ गेली हन, देखियौ। ठीके कहै छी। भौजी अकेले सुतल केहन छी अहाँ? अरे, हमर बात के विश्वास करू। जाके कथी का गे my, गे my, छोटके, छोटका। हाँ भौजी। आयो, की कर छी रूम में? अरे, ई कहलकै बाबू घुस गेलै घर में, तै हम एलियै हन। केहन छथिन? हाँ। बाबू हमरा घर में? हाँ। बाबूजी हिनका घर में घुसलै आ ई झूठ बाजि रहल है। हम अपना आँख से देखलिए हँ आ नहीं विश्वास होई है। भौजी, अगर ई बात सही है तऽ अहाँके रहै नहि देब। भैया के अभी हम फोन कऽ के ये बौआ, अहाँके आप घर से पागल तागल निकलवा भऽ गेलै? देब। बाबूजी छथिन, उ ससुर जी हमर छथिन, बुझलियै ना? केहन बात कर छी? एकर बात में आबि के सने गेलिया हुआ? समय के नहीं गेलै हँ, सही बात हम कहि रहल छियै। कथी सही कहै छियै? तू जाके घर वाला चलि गेलन बाहर कमाए ला तऽ काहे कोइ आ बुढ़वा के घर में घुसाबे लगलक हँ। ये सही तऽ कहै है। काहे कहाँ है हमर गेला? बाबू कहाँ है? बाबू, अहाँ बतैयौ ना, कहीं तऽ सपना अपना देखलियन की? हम खुद देखलिए, अपना आँख से सही तऽ देखलिए। कहाँ है बुढ़वा, कहाँ कहो ना कहाँ है बुढ़वा बाप रे हम सपना से कोनो मरबै अरे भाई की भेल देखियो की कर रहल है नीचा है ओ बाबू केताय केताय देखलिए ना बाबू दिए किया मैया के मैया ये मोबाइल ल के हमर ई देख रहा रामायण देख रहल है अरे जुअन का त जुअन अरे का निकाल तो। बुढ़बो के शौक भ गेलै आब मोबाइल से देख ना बुढ़वा दीवाना होय मोबाइल के पीछे हमर मोबाइल तो केहन जाओ जा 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 छोड़ो तो छोड़ो मोबाइल कथी के तोरा कोनो लाज लाज नहीं लाज लाज नहीं नहीं लगै लगला छै हैं? को पुतोह के घर में घुस गेलखिन एक रत्ती मोबाइल जे मांगले से बुढ़ौरा मोबाइल ले देलक घुसबै नहीं घुसबै नहीं ई दोसर के घर है बुझा बुझा अपन केना घर है तऽ घुसेबा अपना घर में नहीं हाँ, अरे केना अपन घर घुसेबा है तऽ से बेटी पुतोह के घर में तू घुसेबा बेटी पुतोह के घर में घुसेतै? हैं? रे अरे हम गाँव वाला तऽ सुनता तऽ की कहता तोरा हम ई सीन देखे दुआरे घुसल चलो घर में हाँ। कि ई महीने वक्त पर दीदी, मोबाइल बाहर लऽ के जाओ, भाई बाहर गेलै। जाओ। आय, कोन बात कोन बात कोन मेन बात अरे मैन बात ई चले कि लक्ष्मण जे नाक कटलकै केकर कटलकै उएह नहि देखने ए छलै। भगवान। उएह पाठ देखै दुआरे अरे हम ई बात छला तऽ केकरो से पूछता रह तऽ बता देता रह कि लक्ष्मण केकर नाक कटलकै हाँ। हैं? सुपनेखा के नाक कटलकै लक्ष्मण ओ हाँ, सुपने ये ना खाके। जे हमरा हाँ। घर में घुसे छथिन आइ हमरा ई दुनू कहला गलत कि यहाँ फंसल छी बुढ़वा जरे आइ कल जाके पूरा गांव समाज कहत तब कत मुंह देखावे के लायक रहब बाबूजी कह दै छी आइ के बाद हमर मोबाइल में नहीं भिड़थिन नहीं हमर घर में अइथिन अपना हमरा से बिना पूछल बुझल कि ना जाथुन ओतऽ से महाभारत नहि देखबै तऽ नहीं देखऽ के छै जाथुन बुझा बड़ शौक लगते कथुन बेटा के अलग से मोबाइल पठा देते बेटी पुतोह के मोबाइल है में के केकर फोटो है नहीं है की करे है नहीं करे है सब देखथिन ये यो दीदी जो मोबाइल के पीछे पगला गेलै यो जा गेलै रांची ओ जाइते पगला गेल छी केहन बात बाजै छी अहाँ चलि जाउ ने बुढ़वा घुसल है के जाउ यहाँ से। दीदी के घर में बुढ़वा एगो घुसल पाठ है हमर हमरा छूटे कोन गेल। लेना देना हम जा रहल छी रामायण के एगो पाठ छूटे गेल चल रामायण काल्हि देखिया लक्ष्मण जे सुपने खा के नाक कटलकै तऽ कोन हॉस्पिटल में भर्ती भेलै सुपने खा नहीं भेलै इएह बात नहीं पता चललै तेतबे देर में तू सब छीन लेला मोबाइल बउआ ल जाके हॉस्पिटल भरना गयो जा तब पता चल सपना कैसा सपना कैसे मिला बेचारी के नाक काटि देलकै तऽ चल मलम पट्टी चल भेलै कि नहि हसिया गेला तू बुढ़ारी में जा गे दैया गे दैया बुझत कहियो तो सब्सक्राइबर बाबू केहन हमर ससुर है क्या है दीवाना भेल है दीवाना भेल है मोबाइल के पीछे है मोबाइल के पीछे दीवाना भेल है खाली रामायण देखे खाली रामायण देखाई खाली एकेटा बात घोंसे है सुपनेखा के सुपनेखा के नाक के कटलकै के कटलकै अरे ई तऽ कोई कह देतै कि सुपनेखा के नाक लक्ष्मण कटलखिन आँय आई बुढ़वा झूठो के हमरा सबके नाक कान कटबे लागल कहियो तऽ एना होइके चाहिए कि न होइके चाहिए ना